कहना है कि पत्ती पे गिरी शबनम पत्ती नम नहीं होती, आइसक्रीम खाने से होती। कीजिए जल्दी कीजिए, आइए हमारे स्टॉल पर, खुद खाइए यार दोस्तों को खिलाइए। आइए जनाब, आइए भाई साहब, घर आए मेहमान नवाजी के लिए ठंडी आइसक्रीम। जो हमारे पास आएंगे हमारी आइसक्रीम खाएंगे वही तो मजा पाएंगे, वरना खड़े खड़े पछताएंगे। बंद करन, बंद करन। मैं लावल ये यहाँ के द्वार पर धड़क गेला ना, धड़का रहे ना, धड़क गेले। ना हम आधा परस एक द्वार पर ये लेबै आइसक्रीम। हां पूरी खा रही थी। कौन कौन आइसक्रीम लागलो छ? चॉकलेटी आइसक्रीम छ कि नहीं? रहू न पहले रख न दिए गाड़ी का सी से बड वजन छै, थाकि जाइ छै। अगर भरि दिना के बेचै छै ने, साँझ के तऽ अर्रा लागि जाइ छै। हां केहन आइसक्रीम लेबै? चॉकलेट वाला। चॉकलेट वाला? हां। है की अथी वाला लिया ना, कदिन कहै छै ने ओकरा? कुल्फी। ए कुल्फी नहीं है, ई डिब्बा वाला। ई मोटू पतलू वाला नहीं लेबै? खेबै तऽ अखनी चाहबै ने मोटाय लए तऽ मोटा जेबै, चाहबै दुबराय लए तऽ दुबरा जेबै। एगो दुनू गुण छै। खाली इच्छा यहाँ राखू, हम मोटेबै कि दुबरेबै? हम दुबरेबै। तऽ खेबै दुबरा जेबै। सचे में? है 8 दिना खाय पड़त। 100%। हां आइ खाओ, साँझ में वजन क्या लेबा, काल्हि साँझ के घटि। अच्छा ठीक छै, तऽ हम आइ खा लै छी, काल्हि पैसा दए देबै। लेट मतलब दुबरा जेबै। नहि छै, हमरो दिअ पड़ै छै, बहुत माथा पैटी होइ छै ने लाभ। तऽ हम केना के बुझबै सका तऽ हम आइ दुबरा जेबै? अगर हमरा बिहार के जते छै हमर संग गारंटी छै से? खूब फुल गारंटी छै, हम छी गारंटी ओकर। तऽ हमर घर इएह छियै, बुझला? काल्हि हम दुबरा जेबै तऽ तू काल्हि पैसा लए चलि जियो। से बात नहि होइ छै। तऽ बात एना होइ छै, सामान के बड़ी टाँट छै आइ काल्हि। तोरा अपन सामान बेचै के छल तू पैसा नहि छोड़बह ना, और झूठ फूस साथ बोल के तू बेचना पूरे छै। ओहि में ध्यान छै, कंपनी ओते सुविधा देने छै। यहाँ खाओ ना, यहाँ के लिए दुबरा के छै ने गारंटी दुबरा जेबै। यहाँ के वजन कए लिअ, ई खा लिअ आ साँझ में वजन करबै, यहाँ 1 किलो घटि जेतै। एहिमे तऽ 25 ग्राम वेट करने लगै छै। कोन आइसक्रीम छै? गोटी एतने टा के खाइ छै, अते अते ऑपरेशन केना रहियै, छाती चीरना रहियै, पजरा छी। हम नहि लेबै ई वाला, दोसर निकालो। बड़ा सुंदर छै। नहि लेबै, उजरा वाला निकालो। नहि छै तब नहीं कोनो बात, दोसरे लिअ। अब हम वएह सिस्टम छै से? नहि ओहिमे नहि, ई छै एकदम सैंपल। फेर इएह वाला छै, दोसर नहि छै? छै से कहियो ने, ल ने से कहियो ने, कोनो कमी छै? जब इएह कारबार रहै छै। कोन चलै रे काका? हरिया हे ई लेबा? एस तरीके वएह लाब। सब वैरायटी देखा दै छियै, जे पसंद पड़त से ले। कै टका वाला लेबै से कहू तऽ? 30 टका वाला। अरे बाप रे बाप, गले ना जाइ छै। हलिया नहि लेबै वाला छी, 10 टका 5 टका वाला निकाल। खाना छियै कहियो कि नहि खाना छियै? सब छियै कहै छियै। निकाल निकाल ना। ई मनुष्य नहि खाइ छै, छी खाइ छै। बढ़िया भला एकटा हमरो ला। तें नहि खो, दाँत गलि जेतौ तोहर। काका के 50 टका वाला दहो। नहि ओ छिया वाला नहि दिअ। हे ई देखियौ, हे ई देखियौ ने, ई ओहो में भाई छिया नहि खा दी। हां ई चलतै, चलतै कि उड़तै ई? हां उड़तै। हां से कहियो ई उड़ै वाला छी। ई कै टका लेबह? कोन काम करै छै? 30 टका लगै छै। ए आइ देखो कोन 30 काम टका करै छै शरीर में? खेबा? हां खेबा। हां न मोटल निकलत तऽ पैसा देबै, नहि निकलत तऽ नहि देबह। ए उ बात नहि छै, गारंटी छै, नीके लगतै। नहि निकलत तऽ नहि देबह। अरे नहि निकलतै तब नहि देबह। बड़ा बात कथी ले मोटै छै? कत के लागो 30 टका देबै, नहि निकलत हम 30। ए नहि निकलतै तऽ नहि देबै पैसा, ओहिमे कोन बात? नहीं दिए, कहै हमर सामान डुप्लीकेट छै। अच्छा हे बा हे। अच्छा नहि निकलत तऽ नहि निकलत। केहन काम करै छै शरीर में? केहन काम करै छै? थाकल रहबी, देह में गर्मी रहतो, मन पिरायल रहतो, मुँह तीत लगतो, थूक घोटै छै ने लोग, मुँह तीत लगै छै ने, उ सब में फायदा करतौ। हां ई तऽ केहन केहन महकै छौ? यहाँ के भाव कहिया तऽ मोटा वाला छौ? मोटे वाला छै। हमर दुबराय ताकै छै काका, तू मोटाए ले चाहै छी? मोटे वाला लेबी से? छै ओ मोटू पतलू वाला। तोह मोटा वाला लेने छी? हम दुबराय वाला। देखियो भगवान केहन जे रे, कोई मोटाइ खातिर जोर केने छै आ कोई दुबराय खातिर। तू कोन लेबी? तऽ हम मोटाइए वाला दे ने, जेकरे जका 2 दाँत का भए जाइ। ई कै टका में दै? ओ 50 टका में। नहि 30 टका किलो लगी, कंपनी तरफ से देने छै ऑफर। आब आयल स्वाद। नीक केना लगै छै स्वाद के? अभी फेंक देबै से थोड़ी हेतै, फेंक देबै। या देखो एते नीक आइसक्रीम देलियै ने कहाँ? नमक छी। है गम गम करै छै, नारियल खुआ मोला। तोहर जो मुँह पेल मिठाइ जे ने दही आबऽ न दही, हम दोसर लेबै। ले नहि छै दोसर। ल ल ल ल पैसा ल। ककरो न बजै दै छै बाप, कोई कुछो बेचे न आबै छै। कोन लेबी तू तऽ? मोटाइ वाला। हां मोटाइ वाला। है त देना रहियो त आब कहै छी उ नहि लेबै दोसर लेबै। अखनी एकटा खेबो त कते लगभग बुझही त मोटेबै तुरते तुरते में नहीं हेतो, धीरे धीरे भींगे त तू घर चल जेबही त हम मोटाइ के शुरुए साँझ से शुरू हेतो तोहर। साँझ से हेतै। हां आ खा पड़तै अखनी। अखनी के भी साँझ से तोरा दिन निक झाला हो अपन आइसक्रीम ला पकड़। है दिमाग खराब छ। अरे अपन पानी ला। मुंह तू निके ना छ त नहीं केना के लगतो खल। नहीं देबै में से को ना पैसा लग जतो। कथी दिमाग खराब करे हौसला छी ओकरा धिया पुता तोरा शरण नहीं छै छै की छै ने। हां नहीं निक लगे छ। हम बेगर तोरा कथी 30 टका दबा भैया आगे अरे पकड़ पर आइसक्रीम। तोरा नहीं से बात नहीं है तो पैसा आधा से बेसी प्याज बेच लियो नहीं खाना छै त खाना छ सौसे आधा से बेसी चोप के दे छी तू दू बेर और चोप न लेता ब्याज तब जात भाई खाइ छी बना कहै छी नहीं निक लगे छै माने तोहर बियाह नहीं भेल छ। है तू बड़ दूर तक सोचै छी छोड़ न तोरा लेके छौ त ले आने लगे छौ। नहीं साहब पूछल जे बियाह तोर भैया ओते जोर केलको त तोरा की भेल। काका आधा खाल जा डाल मैं हां ये आइसक्रीम छियै त ए छोरी उ नै छै महादेव मठ वाला जे चोट चाट देने रही या नरा मठ लागी सब वएह छियै तू नै बुझलियै बड़ी खराब है छै पैसा देता तो आ नै देता तो जे कहता सएह बात हम मानि लेली है। हमरा मठ हां ये आइसक्रीम देना रहियै ओकरा त बड़ी नीक लगै छलै। आधा मुंह से खा गेल। अरे यो खा तू नै निकल एते स्वाद से भरल छै तोहर मन नै ठीक छौ बरसा। हां त मन त ठीक है हम थोड़ी लेना दिए तू पैसा पचबै के जोगाड़ में छी बरसा से बात सब ए बना नै बजिन छोड़ी हे देखिए जा आब बाप रे सोझे रसे डा छै मलाई जोगा निकले छै चोबी दे चोबी दे नी रोते ना मुंह बाइ चौता त उ हवा चल जाय नै छी कहियो हां हवा चल जाय छै त चप चपे नै चल जाय छै ओते टाका आइसक्रीम सोझे मुंह में धा लै छै शरीरो नै दै छै मुंह से या डबल बाबी छै अपने बाबा जो काका तू लाने लगो जो पैसा लाग लाग बेर है हमरा रोज पैसा उ हेरो फलना से खेल के देबे नै खेल के तोरा दे देतो हमरो दही नै काका हम लाइव के दै छु दही ए लाइव कर पहला लाग ना पहला ले हम लै छी ना नै धान कम नै लै छी ए गाड़ी पकड़ जो बड़ी धनिक छी से ए पैसा ला बेसी नौटंकी नै कर हमरो एकटा दिया न दे तब निकालिए दोसर रूप पकड़िए ए एकटा द दै छै पैसा द दही नै जे कहै ए दा ना पैसा नै नै देबै बेसी बुझै छ पैसा लान पहिले आ कान पकड़ के उखाड़ तो अपने उठ बैठ शुरू भए जेतौ चिन्हबे न करी कहीं ने एकरा गोइ रूप से सब ने देतै हमरा गोदा नै छला। सुन न आइसक्रीम दाग बहुत टेस्टी लगल एकटा बाप कको के दे कहलिए हम बढ़िया हेतै तखनी से कहै नीचे न तोरा रूप में या तू येबे न करती सब चीज एकरा खखड़ी बना के पठा दे ने ठीक जते हम खेबै तते दै कहि देतै ई जते खेबै तते दैत रहू उ नै नीक लगै छै। हम जे एहन खरीद देन वाला धान कटौरी वाला ला न हम बूढ़ छियै चिबा नै पारी। ए तू त जते नीक लगैया न खेला। हां बहुत नीक रहू त नीक से अपना सब बनेने छी हम कटौरी वाला ला। हे तू जीवन में नाम नै लेबी अथी ला चमस ए गाम आबै ले तू नाम नै लेबी जोन जोन है पैसा लागे ए पर दहा ना एकेटा ला न दूटा दूर के के हम बैठ के खाइ छी तब। हां खा तू पैसा खा टेंशन नै ला पैसा जान जान पैसा लोग अंगना जान पकड़ आइसक्रीम पकड़ आ निकल त साला करी पकड़ा निकल ओ हो तू तो अखन सुतल जे खेते आइसक्रीम से नै करी हे हे लाओ ना पैसा हे यौ का पकड़ कथि ना खुदा उठबै छी बेकार में भेल रहतै हे रोज लगिया दिमाग हमरा टहलो पाटे राखना बाबा चल सिटी लाइन धर जा पैसा काहे ला लिया ए नौटंकी नै कर रासलीला नै है जाइत ना ए रोज में दिमाग ततबै छी ले दिमाग पकड़ रोज में घुरै छै हमरा दिमाग तापत होइ छै तोहर फेर बजबऽ लगली ठंडा देबो अखनी दिमाग से हम कहि दै छियौ बदला नै गेल छी हमहूँ। हे गो पकड़ लाठी ला ई तार में पिया ढोर छोइ नै लेबो लाठी ला रू उजरा भला ता बड़ा अथी खराब ए देखी पिया ढोर पिया ढोर छौ दगा की मतलब हमरा ई नै भेल ई नै ला दोसर देखी नै के निका उजरा फल देखी नै हेतौ नै फल न जेबो से फल न उठ ना घर से रात देना रोज में पगलते ना तुरंत नै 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 ले नै लेबो हम हम नै खेबो नै जो नै लेबी बा ए निका आइसक्रीम ना खाना लेबा जा ए दिमाग नै खराब कर से हम कहि दियौ फेर भाई एकटा आब खाइए लेलकै त आब एकटा त घुमाइए देलियै एना ठेक ठेक के खाइ छी फेर बजली खाइ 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 क्या दै छी मिठगर मिठगर बोली पड़ि जाइ छै आइसक्रीम खा लै छी भए गेला ए रोजे का धन दे इतना आरी बा छोड़ा सब पाला पड़तो ना तो इतना देखिए कोन मास के नै मारी गे ए नै मारी की बजली आ ए की बजली कल भए गेला ए छी हमरा माथा नै खराब कर से चल दिमाग पकड़ निकल छै सर सिटी लाइन चल इतना से खा लेली आंख देखबै छै बाप के बबोटी छिया पहिले ओहिना बैठे जकर सामान गेलै उ बैठते ने बापक निकल भाग जा जा ने एठा की थम ने ना डीएसपी के बहु बेटी रहा तहिना बामे खा लेलकै कहने गए छड़ी अगर नहीं छै कहै छौ तऽ छुपाने नहि छौ तऽ बिकाने ओकर से जी मुँह कथी ला राखने छी के बड़ा खेली जैसे फटाफट लगा पकड़ के घुरा देबो ओकर घर वाला जे चोर भाई भाई के नहि नीक लगै छै आ अधिया पर गेलै तऽ कहै छै बड़ी नीक लगै छै आ तोर में पहिने टा दे जो समझ के ने जो जो रसगर लगतो न खिजे तो रसगर लगतो हेरो भाव जो न बेचे भला हट एना सुन खराब आदमी कहाँ के की करबी? अरे ओकरा द्वारा हमरो हट करऽ हमरा पड़ल नहि टूटैया हम की कहलियै साथे में मसाला देला छूट ने गेलै जे भेलै से तऽ भए गेलै अपन चलि जो बुझही ने बुझियै एकटा जू एक जो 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 काम कर की करबी आ मुँह लगेबही ये तो ओकर घर वाला ओकर साह बड़ी खराब छै बियाह भेल का? तीनटा छै कथी तीन टा? धिया पुता हम कहै छियै, तीन गोड़ से बियाह नहि, भेल। तीन तरे उपरी छै धिया पुता तीन टा आ छै। तब देखै छी ने केहन मजबूत लगै लगै छलै महाजुआल छोड़ी कुमारे जकाँ जो ने की करबी ओते बात में बात घर एकर लगै में छै ए बात फोन क्या देते ना ओरो घर में टीन नहि छै ओहि बात के कथी कहले गारंटी कहै छौ नहि छै हाँ, तऽ हम अभी सुनलियै की ने की हम कहै छी वएह ने कहल कि वैसा।